जब दिल न लगे है दिलदार, जब दिल न लगे है दिलदार, हमार गलिया जाना। आ गए, आ गए, आ गए, आ आ गए, गए जीजाजी। जीजा तुम्हारे आ गए। बाप रे बाप रे बाप। बाप। अये आ आइ तऽ अहाँ पूर्णिमा के चांद लगै छी देख। काहे के खातिर? की आ आइ ककरो दोसर पर बिजली गिरेबै कि हमरे पर गिरबऽ दुआरे कहि दे। अरे केहन बात करै छै जीजाजी, सब दिन अहाँ पर बिजली गिरेलियै अपन सैं छोड़ि कऽ, आ दोसर पर हम किया जेबै बिजली गिरबै लए? एकटा बात बुझै छियै? कथी? अहाँ ओहिठाम आबऽके लेल हमरा घरमे 17टा बहाना अहाँके बहिनसँ करऽ पड़ै छै। सहीमे? ओ। बहाना मारि के एलियै दीदी से? एकदम। कते नीक छियै अहाँ। अरे एहिठाम हेतै कि भीतर चलू ने घरमे। अरे भीतरो लऽ कऽ जेबै। जाना सनम आ, की हाल चाल? ठीके छी, ठीके छी। नीके छियै ने? हाँ, अहाँ केहन छी? गोर लगै छी, गोर लगै छी। खूब आनंद रहू, खूब से खुश रहू, खुश रहू। शनिचरी। हाँ भौजी। जाउ ने कनी दोकान। दोकान? हाँ। कथी लेबै से? हमर जीजाजी एलै तऽ कनी बिस्कुट उस्कुट देबै ने चाय ने। अच्छा सुनू ने भौजी। आ? आ चाय पत्ती काल्हि तऽ आनि देलहुँ, सधि गेल की? चाय पत्ती छै, बिस्कुट लए ले बढ़िया बढ़िया क्रीम वाला। कोन वाला बिस्कुट लेबै? Dream light. अच्छा ड्रीम लाइट। हाँ। अच्छा कोनो बात नहि, जे मन हैत से लऽ लेब। हाँ क्रीम वाला तऽ हम 2 दिन 4 दिन पर खाइते रहै छी। जीजाजी। जरूर। ठीक छै जाउ ने। जीजाजी जे छै ने हमर बड़ ख्याल राखै छै, बड़ ध्यान रखै छै। हाँ हाँ से तऽ हम देखबे करै छी भौजी। की सब ई, राखै? एहिमे अहाँ सामान नहि एलहुँ हँ। चलू चलू अंदर चलू। भीतर भीतर। जल्दी आबै दोकान से। हाँ हाँ हम तुरंते आबै छी। एहिमे हमरा एगो बात समझमे नहि आबैया, ई बुढ़बा जीजाजी एकर बहु पोता ई 2 दिन पर की करै लए हमरा ओहिठाम आबै छै? आँय सर कुटुम 6 महीना 1 महीना 15 दिन पर कोनो काज लागल तऽ आयल, ई झोरामे किछु धऽ लै छै आ हर 2 दिन बाद, हर 2 दिन बाद हमरा घरे पहुँच जाइ छै। कुछो तऽ हमरा गड़बड़ बुझाइ छै। कोइ बात नहि बुझाइ छै, एकरा पर हमरा निगरानी रखऽ पड़तै, जे रखऽ पड़तै निगरानी। हमर भाय 2 सालसँ विदेशमे यऽ कमाइत, आँय आ ई बहु पोता आबि आबि कऽ खन चाय पियैए, खन बिस्कुट खाइए, खन दालि भात तरुआ खाइए। आँय हम जाइ छियै कहबै भैयाके सब बात, जे कहबै सब बात। गेदिया गेदिया भोरे भोरे ई बुढ़वा उठि कऽ कतऽ चलि गेलै से नहि जानि, हमरा बुझाइए ओकरे ओतऽ फेरो चलि गेलै। ई खाली साड़िये जोरे फंसल रहतै, अते नीक हम छी तऽ ओकरा आँखिमे रतौनी मारि देने कि मोतिया बिन छाड़ि देने। किया नहि गेलियै लकबा वाला के ओना भऽ कऽ राइते ने कहि देलियै से बिहानसँ धान कमबै लए जाइके, तऽ नहि समझमे एलै। जाइ छियै आ झोंटा पकड़ि कऽ पोटा बाहर करि देबै हम अपनो बहिनके आ ओहि बुढ़बोके। जीजाजी हाँ। कम से कम ई दाढ़ी मोछ के छिला कऽ आ ई केश आर के डेंटिंग पेंटिंग करि लेतू तऽ कते नीक रहतियै, हैंडसम बुझैतियै। हम बुझै छियै, हम बुझै छियै अहाँ की कहऽ चाहै छी से। की? अरे केशमे की राखल छै, अंदरसँ तऽ हम एकदम पूरा जवान छी ने। ओ तऽ हम जानै छियै अंदरसँ अहाँ जवान छियै, लेकिन बाजार हाटमे घुमबै तऽ कते बुढ़वा जीजाजी संगे घुमै छै। की करियै, अहीँके यादमे जे छै ने फुर्सते नहि रहै, भरि दिन अहीं दिया सोचैत। अहाँके बहिन जे अछि ने हाँ हमेशा जे छै से नजर गड़ेने रहै छै। ओकरा आ नजर- बेसी जे डेंटिंग पेंटिंग कऽ लेबै हाँ, तऽ तऽ आओर ओकरा शौक शक भऽ करतै। जेतै। हैं? ओहो हो। ताहि लऽ कऽ कन रहऽ दियौ ने। कोनो बात नहि। अंदरसँ दुनू आदमीमे प्रेम छै ने। एते ने प्रेम छै ने, एते ने प्रेम छै ने जे हम अपन सैं बजर खसवा कऽ कई बेर के टिकट कटा लेलकै आबै खातिर। हँ। लेकिन हम मना कर दै छियै। देखी देखी एकरा सबके रास लीला हम बुझै छलियै, भोरे भोरे उठि कऽ वही लग गेल होतै। कथी अहाँ कथी लए एलियै? हम कथी लए एलियै? दीदी। अहाँके जे कहने छलियै धान कमबै लए जाइके तऽ आइया कथी रास लीला करै लए एलियै? आइ गै तोरा कनियो लाज शरम नहि होइ हौ? कुमार में जे केलही से केलही, बियाहो भऽ गेलौ तऽ चालि नहि सुधरला। दीदी कथी जा, चालि जा, जे कथी सुधरतै? के हाल छै? ओ अहाँ लिअ। हँ, नीके रहू बौआ। गै दीदी कथी लए तू चलि एली? आ एली तऽ एते खोजबै ले एली एकदमसँ। कथी लए ई मर्दबा दुइया दिन पर एतौ तोरा? देखी जीजाजी छै तऽ नहि एतै भेट। मतलब जीजाजी भेट तऽ घाट कथी लए एतै मुलाकात भेट करै? घाट करै लए। अरे कोनो आन लग जाइ छै कि अहीं बहिन लग अबै आइये छी? अहाँ बूढ़ भऽ गेलियै, नाक केना लगले या? हे, हे, बूढ़ नहीं कहू, हाय। बूढ़ नहीं कहू। नसीब तऽ हमर ठीक है फूटल तऽ रहे। हाँ, ठीक है ना, अहाँके कनिया कहैया 2 दिन पर अहाँ तऽ की करै लए आबै छियै? गई मैं ओ गई तऽ कनि मनि भेंट करै लए आबै ए, छै। भेंट हमरा करै दुनू लए के आबै छै। बियाह से पहिने एकर बियाह नहि भेल छलै ने, हँ तखनो हम एकरे लग रहै छलियै, बात करै छलियै, सब किछु करै छलियै। ए ना किया बजै छै? नहि नहि, भेंट घाट। जाउ ने तऽ रहब ओकरे लगिन, रहि जाउ ओतै। है, अहाँके से नहि सम्हरैया? हाँ, ई बुढ़बा मुनसा बूढ़ भऽ ये गेल अहाँ साँय तऽ कथी अहाँके नहि बान्हमे नहि सम्हरतै? रहैया। साँय दिया कथी कहू, हम खेला बेला एकर केहन छिच्छा है से। चुप रहू ना। कथी ला चुप रहू यार? आ यार दीदी, एक तऽ 2 दिन पर हमरा- की करै लए आबै हे जाय? दीदी दीदी नहि करो ना, ससुराल में पर घिनबै छी। हाँ गई घिनेबो, जाई बेर एतौ ई मर्दवा तई बेर एबो, तई बेर तोरा बाप रे घिनेबो। बाप। जीजाजी। कहू तऽ कोइ अपना सैं पर एना शक करतै? आँय, लोक सब सुनतै तऽ की करतै? सौंसे लोक। हाँ रे फौती वाला, लोक तऽ सुनतै बाउ तऽ जे की बाउ जे करतै? अहाँके जे बात कहत से करबै। जब बहिन बहिन में मिलने नहि छै तऽ फेर जीजा छाली में कथी लए? हँ तऽ उएह मिलन करबै लए अबै छियै, उएह मिलन करबै हमरा लए। नहि ये करबै के ओइ धोछिया जोरे मिलन। अगर तू धोछिया छी, तू तऽ हमरा देख के सब दिन तू जरै केहन छी। छी से हम जानै छी हँ। सब चीज। हाथ जोड़ै छी। नसीब तऽ हमर फूटल रहै छै, हमरा बाप के ओते जवानका नहि देखला तोरा सन बुढ़वा सुन। धोछिया। हैया, एने सुनो, की एहन बात छै जे अहाँ दुनू बहिन में खटपट छोड़ू होइत रहै? बात। देख सुनू ना, सुनू ना। कथी सुनू? अहाँ कथी सुनू? सुनू ना, अखन अहाँ जाउ आ काल्हि भोरे भोरे। हम कैला काल्हि भोरे भोरे आय आ यहाँ कैला जायब? हाय, किया मारै छी जीजाजी के? बूढ़ शरीर छै। हे तू बेसी नहि बात, देखै छी पहिना हुराइ देबो। तोरा हुराइ देबो। अहाँ अपना साइकिल लऽ कऽ जाउ। काल्हि भोरे जाउ अपना साइकिल। अहाँ मरि जाउ, हम काल्हि भोरे यहाँ भोरे कट कर ओकरा लग चोंच में चोंच मिलेबै। ए खबरदार जीजाजी। सुनू ना, हैया सुनू। जीजाजी, अहाँ कथी जीजाजी जीजाजी करै छियै? सब आब हमरा पता चलि गेल। कथी? सब बात हम जानै छी। कथी जरूर जानै छियै? अहाँके जीजा के अहाँके बीच में कोनो सेटिंग घेटिंग हे, है। हे, खबरदार, है ना? एहन बात खबरदार नहि की? बाजू। खबरदार की, हमर भाई गांव में नहीं है तकर की माने अहाँ उदामे चलबै? ओहो, जीजा से लोग ने मजाक करै छै, तऽ उदाम एहन चलै कोन छियै। मजाक जे एहन बहिन से कोनो यहाँ मजाक? एकदम से टूटम टूटा आ जीजा से सटम सटा। बहिन तऽ हमरा देखै लए नहि चाहै छै धचिया किया बचपने देखऽ से। चाहत? किया देखऽ चाहत? अहाँके तऽ खुद शरम होय के चाही जे एक बहिन के घर अहाँ उजाड़ि रहल छियै। पता यऽ अहाँके? हम कथी लए उजाड़बै? ओकर घर खुद खुदे उजड़ल छै। खुदे नहि उजड़ल छै, अहाँ जरूर अपना जीजा के सन कैने छियै, है ना? ताहि दुआरे बहु पता बुढ़बा 2 दिन पर आबैया, मोटरी लऽ लऽ कऽ अहाँके सेब संतरा ओ, खिबै लए। कहियो ने हमरा घर पर आबै छै तऽ अहाँके दिक्कत भऽ गेल यऽ। किया नहि हैत जे मनमे दिक्कत? से करू। किया आयत हमरा घर पर? किया हमर जीजाजी छै तऽ नहि एतै? अहाँके जीजाजी छी तब तक नहि आयत, जब जहिया ओ, तक भाई एतै गाँवमे तब अहाँके अहाँके जीजाजी हेतियै तऽ नहि एतियै अहाँके ने? एहन कामे नहि करतियै। एक बहिन बहिन के घर उजाड़तै यै? हम नहि ककरो घर उजाड़ै छी। पर जे धिक्कार ये हमरा अहाँ धिक्कार पर छै। जहाँ सन के बहिन के तऽ जहर हँ, खिया तऽ के मारि खगड़ैत दैके रहू, करैत रहू। जे जहर खिया के मारि दैके चाही एहन बहिन। बाप रे बाप, तें बेचारी लाजे हमरा लग नहि बजलै आ ओते आक्रोश में रहे, गारि दै छलै। आँय, जरूरी ओकर घर उजाड़ै पर छै। एगो बहिन तऽ एहन होइ छै ने जे बहिन के घर बसबै छै, अपन हर खुशी बहिन के लेल लुटा दै छै, आ एगो एहन बहिन धोचिया एकरा सनके जे भऽ जाइ छै तऽ बहिने के सौतीन बनि जाइ छै, ओकर घर फुटकाबै पर लागि जाइ छै। आँय, आ बर्दाश्त होइवला नहि छै। कोन ठीक छै, बुढ़वा मुसा एक दिन उठतै आ लऽ कऽ भागि जेतै, फेर हमर भाय कतऽ ढूँढने फिरतै? हम अपना भायके जाइ छियै फोन कऽ कऽ आब सारा बात कहबै आ जते जल्दी हेतै तते जल्दी कहबै गाड़ी पकड़ि कऽ घर आबै लए। बाप रे बा, गाँवके पूरा लोकेशने चेंज भऽ गेलै। पहिले आयल छलियै तऽ सबके झोपड़ीके घर छलै, आ सबके करकटके घर भऽ गेलै, कोठाके घर भऽ गेलै। पहचानेमे नहि आ रहल है कि अपना गाँवमे छै कि कहीं दोसर गाँवमे घुसि तऽ नहि गेलियै। नहि नहि, लगै छै अपने गाँव छै। 2 सालके बाद जा रहल छै, 2.5 सालके बाद ने, ताहि दुआरे अनचिन्हार लागि रहल छै गाँव। अच्छा कोइ बात नहि, पहुँचबै तऽ की बाबा ठीक ना? हाँ, कते दिन के बाद एलियै हन, कन विदेशमे रहै छलियै दुबईमे। की चाची ठीक ना? हाँ हाँ, आबि गेलहुँ आबि गेलहुँ, आब रहबै एते, बिजनेस उजनेस करबै। आहा, देखियौ सब कुछ पूरे चेंज भऽ गेलै कन। यौ सारू, हाँ गाड़ी यौ घोड़ा सारू चलबै। ठीक छी सारू भाई यौ? हाँ, ठीक है। यौ अहाँ तऽ बूढ़ भऽ गेलियौ। अहाँ कोन सा जवान छी यौ? देखियौ अखनो हम यंग छियै, अखन धिया पुता भेबे नहि केलै तखने हम बूढ़ भऽ जायब। अहाँके देखियौ कनिया जवाने है, अहाँ बूढ़ भऽ गेलहुँ। अहाँ कतऽ से अबै छियै यौ? दुबई से एलहुँ हन, विदेश से 2-2.5 साल पर। देखै छियै सब कोइ हमरे देखै छै, लेट भऽ रहलै जाइ। देखो बर्तन के धोखा तक रख दल के भौजी ये, बाप रे बाप, ये निकलू ना जल्दी ये। देखी ये आओ ना, अहाँके पते नहि यऽ। अहाँके पता किया रहत? अहाँके बुढ़वा जीजा जइए तब छमर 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 करब, लेकिन हमरा भाई के अथी देखत ला तऽ मारा जीजा पड़ि लगा के 24 घंटा ए। ताना मारैत रहै छियै। बाप रे बाप, 2 साल के बाद हमर भाई आबैया। आ हम तऽ एते खुश छी, एते खुश छी जकर ठिकाना नहि यऽ। पकड़ू हाथ पकड़ू। देखी अहाँ खुश छियै ने? हम किया नहि तऽ खुश हमहूँ रहब? खुशे छियै। अहाँके लागैया जे हम उदास छी, हम कथी लए उदास रहबै? हमर घरवला आबै छै जानै तऽ छियै हम खुश भौजी, नहि रहबै? हम अपना भैया लए आइ नीक नीक खाना बनेलियै हन। कथी सब बनेलियै? हमरा भैया के ना साबुदाना के खीर बड़ी फेवरेट रहे। सानिचरी सानिचरी भैया सानिचरी सानिचरी सानिचरी। भैया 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 गोर लागै छियै। नीके रह दा, नीके रह। लाबो ना भैया। राख बैग सब उतार। लाबो लाबो लाबो। नीके रहू, नीके रहू। लाबो बैग लाबो। राख अंदर धर। अहाँ नीक से एलियै ना? हाँ, सब कोनो नीक। चीज के भैया जा। भैया हाँ। बहुत खुशी के दिन छै। खुशी के की बात छै गे? हाँ? तू बाप बने वाला छो, तू बाप बने वाला, हम बुआ बनबै, हमरा दीदी दीदी कहते। बाप बने वाला छियै? हो भैया। ई कोन बात भेलै? हाँ भौजी के देखो ना बच्चा होय वाला छै। हाँ। अरे तोरी बहिनी, आँय, हमरा विदेश गेला 2 साल भेलै, 2.5 साल भऽ गेलै हमरा गेला विदेश। आ बच्चा क्या महीना के छै? बच्चा ना इहे महीना में होय वाला छै। हाँ, आब टाइम पुरि गेल। पुरि गेलै ना भौजी? भौजी हम बहुत खुश छियै, हमर भतीजा अयतै, हमरा रे, कहतै, बुआ एते खुशी होय के कोई जरूरत नहीं है कन। आँय? भैया ई की तू बाजै छौ? हमर खुशी से तोरा देखल नहीं जाइ छौ। देखो आब तू बाप बने वाला छो, आब बचपन के झगड़ा कट्टिस, आब एक नया जिंदगी के शुरुआत करा। गए बतहिया, हमर गेला 2 साल भेलै विदेश, आँय, एकरा बच्चा है पेट में क्या महीना के? 9 महीना के। 9 महीना के। आँय, तऽ केना भऽ गेलै बच्चा? केना भऽ गेलै बच्चा? तऽ ऑनलाइन से भेल हता ना, वीडियो कॉल जब बतियाइ छलो। हाँ हाँ हाँ, आब ऑनलाइन से बच्चा है। ए कल मुही धर। हाँ। केकर वाला बच्चा पेट में पड़ि रहल? देखियौ तऽ केकर वाला बच्चा पेट में पड़ि रहल हो? तऽ हमे आँय? की जाने गेलहुँ, हम कोनो रहौ ककर वाला बच्चा छी से। बाज गई, बाज ना, केकर बच्चा पेट में बाज। बाजबै की? देखियौ तऽ केना सकल जा अहे के ने बच्चा यऽ। हम तऽ 2 साल पर एलियै हन विदेश से, तऽ केकर बच्चा तोरा पेट में चलि गेलै? भैया सुनो ना, आँय? सुनो ना भैया। रे हट ना तू, पहिले बता ना, बता। हम की बतैयै? बता दे। बता दे ना, बता ना, केना बच्चा बच्चा। पूजा बहुत जेतै। चश्मा उठा, नहीं नहीं, भैया हट तू पहिले। भैया रुका ना। एकरा कथी बुझाइ दे? देखो। जल्दी बाज, जल्दी बाज। सुना ना, तू 2 साल विदेश में छल हो, तो तू एतऽ नहि रहितो तऽ बच्चा नहि होइतै। पता छी तू दिमाग नहि काज करै हो। हमरा बियाह थोड़ी भेल हम छल। चले विदेश में तकरा बच्चा केना भऽ गेलै से पहिले पूछी, तकरा काटि देबै हम। सुना ना, आ खदा सुना ना। खोलि के हम गाड़ि देबै। भैया हमरा बुझाइ छै कि जब तू 2 साल विदेश से छल हो तऽ तोरा से नहि बच्चा भऽ सकै छै। एकर बहु पता बुढ़वा जीजा आबै छला 2 दिन पर। अरे तोरी बहिनी, हाँ। यानी हम अब्सेंट, हमर कन्या प्रेग्नेंट। हाँ। अरे तोरी बहिनी गई। गई माय गई। बता बता जल्दी, बतेबही बतेबही कि नहि बतेबही? बता। हमरा लागै छै हमर जीजाजी के बच्चा रहे। बाप रे बाप। लागे की छै? ये बेकार है। बुढ़वा के हमरा फोन भाई के धोखा देलियै। बुढ़वा के फोन कर, जल्दी बुढ़वा के फोन कर। रुका रुका, जल्दी फोन कर। पोता आई के सार बुढ़वा सारू के बढ़िया से पति पति दागि देबै। आँय, ई हमरा एब्सेंट में जे हमर बहू के प्रेग्नेंट कऽ देलकै, ई सार के छोड़बै नहि आबै। धर, जल्दी फोन फोन धर, जल्दी धरा फोन। हाँ। ई सार बुढ़वा के डाँड़ पीठी तोड़ि देबै। जल्दी बता। डाँड़ पीठी नहि भैया, एगो टांग बहु पता के तोड़ दियो। अच्छा, जे नेंगरा कुत्ता दूटा नहि जे खरगोश वाला है ना दांत, ओकरा तोड़ि देबै। हाँ। हेलो। हाँ, हेलो। बोलै छियै किया ना? हाँ, की कहै छी कि अच्छा पहिने केहन छी से कहू। हम ठीक छी, अहाँ जल्दी आबू हमरा घर जल्दी पर। कहू, कहीं तऽ मिलै लए आबिए रहल छी। आबि रहल छियै तऽ जल्दी रास्तेमे पहुँचू, छी, रास्तेमे। जल्दी पहुँचू, जल्दी। पहुँचैए वाला छी। की कहलको? आबै छै। आबै छौ ना? आइ आबै दही, आइ आबै दही। रुक रुक, हम नुकायल रहै छी। रुक, भलुका नुकायल रहै ए सनिचरी, सनिचरी। की भौजी? हमरो नहि पता चललै जे हमर जीजाजी के बच्चा रहि गेलै, हमरा बचा लियौ ना। अहाँके किया पता चलत? आँय, अखन तऽ हम भैया के नजर में उल्टा पुल्टा काम कर रहल छी। हमरे इंतजार करै छियै? हाँ। अच्छा कोनो बात नहि, की करियै, भोरे निकललियै, सामान सब किछु नेने छलियै, टेम्पुएमे छूटि गेलै। आँय, कोनो बात नहि। बजर पर हुआ, जब हम ठाड़े छियै एठन तऽ तोरा लाज होइ छौ एको रत्ती? लाज होइ छौ रे? बजर पर फुला देबौ हम। टेंशन नहीं, टेंशन ले, लाठी में हम तेल पिया के रखने छियै। सारू। की सारू? बाप रे बाप, कखन एलियै? एक बेर गला मिल। हाँ या बुढ़वा सारू, बुढ़वा सारू, बुढ़वा सारू, गला की एकदम हाथों पैर मिलबै। विदेश में जाकर कथी लए मारै छी? आँय? हम 2 साल भऽ गेली, आब सेट हमर कनिया के यहाँ कऽ देली प्रेग्नेंट। हाँ। किया केलहुँ? आँय? भैया। के चीछा छै। भैया। आँय? हम अहाँके बड़ साल घुमाने छली, अहाँके छोट साली भेलै, अहाँके बेटी दाखिल भेलै, अहाँ ओकर बाप दाखिल भेलियै, आ तब अहाँ बीच बीच में जे मिस कॉल मारियै, हाँ हाँ ही ही करियै, आइ हाँ हाँ ही ही में हूँ हूँ भऽ गेलै ने, हाँ भऽ गेलै, भेलै ने? हाँ? आब बताउ की करियै? है, इधर दांत इधर पता के मुंह में दांत नहीं छै, पेट में आंत नहीं, इधर। आ मिस कॉल मारे में तेज इधर छै। इधर इधर तेज छै। मन मन तऽ हैया हमरा सोहाय नहीं छला। ए शांत रह, शांत रह। आब जब दुनू के बात बनिए गेल है, ल जाओ, एकटा के रखना ही छियै, एकरो राखब, जाओ। एकेटा नहीं सम्हरैया। हाँ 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 हाँ, ल जाओ, ल जाओ, जा। नहीं समझैया, लेकिन दोसर के घर सम्हारे नहीं आबै छै। हम नहीं जल्दी जो, जेबै। जल्दी जो। हाँ। हम नहीं जेबै जो बुढ़वा संगे। निकल। नहीं जेबै तऽ ई अनकर बुढ़वा संगे ही ही हूँ हूँ करे में मन लगल। हम एना भतीजा भतीजी बनबै छी, जाओ। चल जो, निकल जहिना निकल, हम एकटा दोसर बहिन बियाह के करब। रखने छी। हम नहीं जेबै, ओ हमरा मारि के खा जेतै। फेर देखबै ही। बहुते लड़ाकी नहीं मारत। छै। जो जो। नहीं जे जेबही धोचिया, तोहन बहिन के बीच में एंट्री किला मारलही रहे तू? हाँ, एको बार सोचलही जे बहिन के दुनिया उजारै छियै गे? हाँ, हाँ? गलती तखन कर बड़ मन लगलो, अपनो घर उजार लिया, बहिन के संग संग उजार देलिया। आब जो बुढ़ारा संगे जो। हमरा माफ मार भैया। ए चल निकल। हाँ। निकल। सालू। तो मैं डंडा से डी हाथ तोड़ देबो। की सारू? कथी के सारू? अलुआ के सारू। मिस कॉल निकलो, रिसीव निकलो यहाँ से। सारा सारा दुआ मिस कॉल तू हाँ। मारलू, रिसीव धोचिया कइलको। हां, आ कॉलिंग अब हमर भाई उठेतो। हाँ, चल। निकल। भाग, सारा दुआ बढ़ी से झाड़ि देबो दुनू के। बाप रे बाप, हम नहीं सोचने रहिए कि हमर सारू एहन भऽ जाए, भैया, एहन भऽ जाए। भैया। बाप रे बाप, हाँ। देखो त ई नाजायज काम कलकै कि नहीं कलकै भौजी? एकदम पूरे नाजायज काम केलकै। आय हो एक बहिन जीजा साली के जे रिश्ता होइ छै, बाप बेटी के रिश्ता होइ छै, छोट साली जे होइ है बेटी के नाहित होइ है, बड़ जीजा बाप दाखिल होइ है, आ से देखी कते बड़का कांड कऽ देलकै। त आँय, एना करे के चाही हमरा तऽ? नहीं करे के चाही। और अहाँ सब टुकुर टुकुर कथी देखै छियै तमाशा? हाँ, जीजा साली के जे रिश्ता होइ छै, चलू हंसी मजाक तक ठीक रहै छै। हाँ, आ ई हें हें हूँ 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 भऽ गेलै ने? आँय, एहन नहीं करबाके चाही। छोट सार मानि कऽ चलू बेटी दाखिल बहिन दाखिल होइ छै, ओकरा नीक संस्कार दियौ, इज्जत दियौ, बल्कि गलत इस्तेमाल नहि करियौ। आइ देखियौ हमर भौजी जीजा संगे हूँ हूँ कयलकै तऽ हे हें हें भऽ गेलै। तऽ अहाँ सब नहि करब, नहि तऽ जहिना आइ हमरा भौजीके घर उजरलै तहिना अहूँ सबके घर उजरत। जीजाजीके जीजेजी तक रहऽ दियौ, हँसी मजाक तक ठीक छै, हँसी मजाकसँ आगे नहि लऽ जायब, नहि तऽ अहिना बर्बाद हैब। सहियो छूटत आ फेर बुढ़बा जीजाजी संगे चलि जायब मस्ती मारै लए। जे गलती हमर भौजी कयलकै ओ दाँतवला बुढ़बा, ओ गलती अहाँ सब कबो नहि करब।